हाई नमस्ते गुड आफ्टरनून। और अखन अहाँ सबके लेल फेरसँ कार्यक्रम एफेक्ट कॉलक उपस्थित भऽ चुकल छी अहीं सबक टीवी अपन टेलीविजन पर। और हम पुष्पा अहाँ सबक प्रोग्राम होस्ट, और जरूर अहाँ सबके कार्यक्रम के बारे में सबसे पहिने जानकारी कराबी छी। कार्यक्रम अहाँ सब देखित आबि रहल छी सप्ताह के 3 दिन, और 3 दिन मध्य हमरा सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल यानी शुक्र शनि रवि के रहैया। और एहि वीक के आइ लास्ट दिन रहल अछि, यानी आइ रवि दिन रहल अछि। तऽ रवि दिन की कार्यक्रम में रहैया खास से अपने सबके जानकारी करायब जे रवि दिन अहाँ सब अगर कॉल करै छी तऽ हमरा सबके कार्यक्रम के माध्यम से अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब प्ले करवा सकै छी। आखिर तऽ रवि दिन के अहीं के फरमाइश के यानी अहीं सबके फरमाइश के गीत सब प्ले होइ छै, और शुक्र शनि के गीत संगीत सब बजबे करै छै, और साथ में सेगमेंट सब सेहो रहै छै। तीनू दिन के 3टा सेगमेंट लऽ के अबै छी अहाँ सबके कार्यक्रम के थ्रू। और कहबै तऽ आइ के जे सेगमेंट छै जे हमसब रवि के दिन के किछु जेनरल क्वेश्चन सब रखै छी और अपने सबसे आंसर पूछै छी। और आंसर नहि ओना कहबै तऽ हमसब लास्ट में तऽ कहबे करै छी, लेकिन अहाँ सबके अबैत रहै छै तऽ अहाँ सब आंसर कहि सकै छी। एकरा तऽ आ जीके जेनरल नॉलेज कते केकरा छै, और ओना कहबै तऽ नहियो रहै छै तऽ आदमी टीवी देखला से सुनला से बेसी आदमी सबके याद रहै छै कहल जाइ छै। तऽ चलू आइ रवि दिन रहल अछि और एकटा नया नंबर रहल अछि, और नंबर ई रहल अछि हमरा सबके नंबर कनिक चेंज भऽ चुकल अछि। तऽ जरूर अहाँ सब अगर टेलीविजन देख रहल छी, कार्यक्रम देखऽ के शुरुआत कऽ चुकल छी तऽ अहाँ सब नंबर ध्यान से सुनी जे आइ के नंबर रहल अछि 98 1 78 0 82 75। आ जे स्क्रीन पर अहाँ सब सेहो देखैत हेबै जे हमरा सबके स्क्रीन पर नंबर आबि रहल छै, उएह नंबर में अहाँ सब कॉल कऽ सकै छी। तऽ आइ के लेल ई कार्यक्रम में नंबर नया रहल अछि जे अहाँ सब पहिने फोन करी छलियै ओहि नंबर पर फोन नहि करी, आब एहि नंबर पर अहाँ सब फोन करके बातचीत कऽ सकै छी। कार्यक्रम एफेक्ट कॉल में 98 1 78 0 82 75 पर फोन करके बातचीत कऽ सकै छी। किया तऽ अहाँ सबके लेल खास कऽ के ई नंबर लेल गेल छै। अहाँ सबसे बात करैमे बहुत डिस्टर्ब हो जाइ छलैए, ताहिके टेक्निकल प्रॉब्लमके मद्देनजर करैत हुए भी अहाँ सबके लेल ई नंबर देल गेल छै। तऽ अहाँ सब कॉल कऽ सकै छी नंबर पर, और साथे कार्यक्रममे आइ जे भी गीत फरमाइश करय चाहै छी अहाँ सब फरमाइश कऽ सकै छी। आ कार्यक्रमके शुरुआतमे ओना सब दिन जकाँ हमसब गीत जे प्ले करै छी आइयो प्ले करबे टा करब। जे कार्यक्रमके शुरुआतमे गीत प्ले हेतै ओहिमे अहाँ सब एन्जॉय करू, और तकर बाद अगर अहाँ सब टेलीविजन देख रहल छी तऽ कार्यक्रममे जे नंबर देल गेल छै ओहि नंबर पर अहाँ सब डायल कऽ के फोन कऽ के बातचीत कऽ सकै छी। तऽ चलू अपने सबके पहिने लऽ चलै छी गीत संगीत दिस, और गीत संगीत अहाँ सबके ई जानकारी करा दी जे अपने सब कार्यक्रम थ्रू 4टा भाषाके गीत संगीत सब प्ले करवा सकै छी, यानी 4टा भाषाके गीत संगीत सब फरमाइश कऽ सकै छी। तऽ जरूर अपने सब फरमाइश करबे टा करब 4टा भाषाके कोन कोन गीत छै। जे हमर पुरान कॉलर सब छथि हुनका सबके मालूम होतै जे हिंदी, नेपाली और तहिना कभी तऽ मैथिली और पंजाबी सेहो। तऽ 4टा भाषाके गीत जे भी अहाँ सब देखऽ चाहै छी अहाँ सब चूज करू, तकर बाद अहाँ सब हमरा सबके कॉल करू और फरमाइश करू। ता धरि ई गीत जे प्ले कऽ रहल छी एहिमे एन्जॉय करू। ओके चलो संजू मूवी से अहाँ सब ब्यूटीफुल सॉन्ग सुनलियै अखन। आ चलो अहाँ सबके नीक लागल होत एहने गीत संगीत सब अहाँ सबके लेल लऽ के आयल छी। लेकिन आइ हम नहि, अहाँ सब लऽ के आबि सकै छी, कैला तऽ आइ अहाँ सबके फरमाइश गीत संगीत सब कार्यक्रममे बजतै। तऽ जरूर अहाँ सब फोन करऽ चाहै छी तऽ कऽ सकै छी 98 1 78 0 82 75 पर कॉल करके कार्यक्रममे बातचीत कऽ सकै छी। और तहिनाहिते आइ जते भी फरमाइश अहाँ सबके अगर दिलमे है तऽ दिलके आवाज हमरा सबके टीवी पर राखि सकै छी। आ किया तऽ अहाँ सब बजबै नहि ताहले हमसब बातचीत केना की करबै, ताहिके लागि अहाँ सब कॉल कऽ सकै छी। और स्क्रीन पर सेहो देखी हेबै जे हमरा सबके नंबर आबि रहल छै, ओहि नंबरमे अहाँ सब फोन करके बातचीत कऽ सकै छी। और संगे आइ किछु क्वेश्चन सब सेहो राखल गेल छै, तऽ ओ क्वेश्चन तऽ अहाँ सबके कॉल अयलाके बाद पूछब। आ 4टा गीत संगीत जे छै, जे 4टा भाषा गीत संगीत से हमरा सबके पैकेजमे, ओहि पैकेजके अहाँ सब भरपूर फायदा उठा सकै छी। तऽ जरूर अहाँ सब टेलीविजन ऑन करके और कार्यक्रम देख रहल छी, और 4 से 5 बजे धरि अहाँ सबके बीच हमसब रहै छी कार्यक्रम एफेक्ट कॉल में। तऽ जरूर अहाँ सब कॉल करी, तकर बाद फरमाइश करब गीत संगीत। और 98 1 78 0 82 75 जे हमरा सबके न्यू नंबर रहल अछि कार्यक्रम के लेल, तऽ अहाँ सब ओहि नंबर में फोन करके बातचीत कर सकै छी। ओना कहबै तऽ गीत संगीत दिस अहाँ सबके लैए चलब, लेकिन अहाँ सबके फरमाइश चलि अबै है संडे दिन तऽ आओर नीक। आ किया तऽ अहाँ सबके फरमाइश के गीत संगीत सब बजै छै संडे दिन, खास करके अहीं सबके लेल छुटियायल गेल रहै छै। आ शुक्र शनि के तऽ हमसब गीत संगीत सब प्ले करबे टा करै छियै, लेकिन आइ के दिन में अहाँ सबके गीत संगीत, अहाँ सबके जे मन में गीत संगीत रहै छै, अहाँ सबके फरमाइश के गीत संगीत सब सुनऽ के हमरा सबके मौका भेटै छै, और संगे अहाँ सबके साथी सबके सेहो। तऽ जरूर अहाँ सब कॉल कऽ सकै छी, जे नंबर हमरा सबके स्क्रीन पर देल गेल अछि ओहि नंबर में कॉल करू। चलिए ओना कहबै तऽ हमरा सबके एखन तक कोनो कॉलर शायद फोन लाइन पर नहि आयल अछि, लेकिन कहिते मात्र एकटा कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हिनका संग बातचीत करै छी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी अपने? चलू शायद हमरा सबके फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। तऽ साथ ही अहाँ सब फोन करै छी तऽ कनि टावरमे आबिके फोन करब, आओर प्लीज टीवीके वॉल्यूम कनि कम कऽ के फोन कयल जेतै, किया तऽ डिस्टर्ब भऽ जाइ छै आओर अहाँ सब सङ्गे बातचीत नहि होबे सकैए। एते मेहनतके बाद अहाँ सबके कॉल लगै छै कार्यक्रममे, तऽ जरूर अहाँ सब टीवीके वॉल्यूम कम कऽ लेब फोन लगलाके बाद। एहि बीच फेरसँ कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो। जी जी बोलू ना। जी नमस्ते। हेलो नमस्ते। जी बाजि रहल छी अपने? हेलो। जी कतऽ से बाजि रहल छी अपने? हम लक्ष्मीया से बाजि रहल छी, चित्रापुर। अच्छा, लक्ष्मीया से कहलियै? जी। ओके, ई कहू जे एहि कार्यक्रम में कोन गीत फरमाइश कर रहल छी अपने? दिल ने बस तो वहाँ धड़कन ने बसा लिए। कोन गीत कहलियै? दिल ने बसलो वहाँ धड़कन ने बसा लिया। अच्छा, धड़कन में बसा दिया। चलो जरूर अहाँके लेल ई गीत रखबे टा करब, लेकिन कार्यक्रम में किछु क्वेश्चन राखल गेल छै, लेकिन ताहिसँ पहिने हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। ओना गीत फरमाइश कऽ के गेल छै धड़कन में बसा लिअ, तऽ अपने सबके लेल ई मैथिली सॉन्ग जरूर प्ले करबे टा करब। आओर एहि गीत में अहाँ सब याद करऽ चाहै छी अपनहु साथी संगी सबके, तऽ जरूर अहाँ सब फोन करके बातचीत कऽ सकै छी 98 1 78 0 82 75 में। तऽ जरूर साथी, अहाँ सबके लेल नया नंबर रहल अछि तऽ कुछ याद करैमे कन्फ्यूजन भऽ रहल अछि, तऽ अहाँ सब स्क्रीन पर देख सकै छी, एकरा तऽ स्क्रीन पर सेहो नंबर आबि रहल छै। ओहि नंबर में अहाँ सब फोन करके बातचीत कऽ सकै छी, कैला तऽ पहिनका पहिनका जे नंबर छलै एहिमे डायल नहि करी ने। एहि बीच फेरसँ कोनो मित्र छथि फोन लाइन पर। जी हेलो। जी चलो इनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि, तऽ अहाँ सबके आब हम लऽ चलै छी गीत संगीत देश, आओर ताहिके बाद जे फोन कॉल अथी तऽ बातचीत करबे टा करब। तऽ चली पहिले अपने सबके गीत संगीत दिस, जे गीत फरमाइश भेल छै ओहि गीतमे अपने सब सेहो एन्जॉय करू, ताहिके बाद जे अहाँ सबके फरमाइश अछि अहाँ सब हमरा सबके फरमाइश कऽ सकै छी। आ कार्यक्रममे फेर कॉलमे अहीं सबके फरमाइश गीत संगीत से प्ले होइ छै। तऽ लिए अपने सबके बीच पेश करल छी गीत, ताहिके बाद अहाँ सब डायल करबे टा करब 98 1 78 0 82 75 पर। तऽ चली एन्जॉय करी अखन एहि गीतसँ। ब्रेक के बाद अपने सबके फेर से संगीत के बाद फिर से स्वागत करे चाहब कि अपने सबके मैथिली गीत सब प्ले कर ले दिल में बसा लिया। जी नमस्ते। हेलो। फोन लाइन पर चल इनका स्वागत करी। हेलो। हेलो। हाँ। जी, टीवी के वॉल्यूम पहिने अपने कम करिए। सरस्वती हाई स्कूल से ज्ञानू कर्ण। ज्ञानू कर्ण जी बाजि रहल छी। अच्छा ज्ञानू जी, अपने टीवी के वॉल्यूम पहिने कम कऽ लेब, किया तऽ इको आबि रहल अछि तऽ आवाज कनिक डिस्टर्ब जा रहल अछि, ताहिके लेल टीवी के वॉल्यूम कम कऽ ली, तकर बाद बातचीत करै छी। अली ठीक, कम कऽ देनी। ओके, नाम की कहलियै अपने? हाँ। नाम की कहलियै? ज्ञानू कर्ण, सरस्वती हाई स्कूल से। ओके ज्ञानू कर्ण जी। और ज्ञानू जी, की छै अपने के हाल खबर? ठीक छै, अपन केहन छै? एकदम ठीक छै, अहाँ कहू जे बड़ एहि नीक अहाँके कार्यक्रम प्रोग्राम लगी देखऽ मे। अच्छा, कार्यक्रम मार्फत कोन गीत प्ले करवा रहल छियै? कथी? कार्यक्रम मार्फत कोन गीत सुनऽ चाहबै? ओ नथिया टूटल छै खटिया पर नहीं है से। अच्छा, अपने के शायद ई गीत बहुत नीक लगैया, अहाँ मतलब दोसरो दिन में शायद इहे गीत प्ले करबबै छियै। जरूर नथिया टूटल सैया खटिया पे इहे गीत बजेबे टा करबै। आर एकटा क्वेश्चन रहल अछि हमरा सबके, क्वेश्चन दिस चली? कहू। ई कहू जे एहन कोन देश छै जे देश में मच्छर नहि छै? नहीं पता ये। नहि पता छै? बहुते मच्छर तऽ नेपाल में छै, सबके पता छै, लेकिन एहनो एहनो देश छै जे देश में मच्छरे नहि छै। आ अपने के नहि पता छै तऽ कोनो बात नहि, लास्ट में कार्यक्रम के हम करबे टा करबै। अहाँ कहू जे गीत अहाँ फरमाइश करै छी ओहि गीत में किनका सबके याद कर रहल छियै? हमरा चिन्है वाला नहि चिन्है सब साथी के, खास कऽ कऽ हमर एकटा साथी छै समी रानी, ओकरा। ओके, thanks for calling अपने के। चलो आगामी दिन में सेहो अहाँ फोन करैत रहबै ने, अथी बातचीत करैत रहब। साथ ही अहूँ सब बातचीत करऽ चाहै छी कार्यक्रम में तऽ कऽ सकै छी हमरा सब संगे 98 1 78 0 82 75 पर, जे आई स्टूडियो के नंबर हमरा सबके रहल अछि। एहि नंबर पर अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी और संगे स्क्रीन पर सेहो देखिए अभी जे नंबर आबि रहल छै, एहि नंबर में अहाँ सब बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। और कार्यक्रम के ओना कभी तऽ गीत संगीत फरमाइश भऽ चुकल अछि, मैथिली गीत आब बाजत जे नथिया टूटल सैया खटिया पे। एहि बीच फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी। जी हेलो। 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 जी नमस्ते। नमस्ते। जी कहाँ से के बाजि रहल छी अपने? जी हम जनकपुर से मिठू चौधरी। हाँ, जनकपुर से कहलिए? जी जनकपुर जानकी नगर से। जानकी नगर से। नाम की कहलिए? मिठू चौधरी। मिठू चौधरी। जी। ओ अहाँके नाम लेकिन बहुते नीक है, मिठू चौधरी। आ हमरा अब अहाँके कहि दू मिठू केकर नाम छलै से? कहि सकै छी, ऑफ कोर्स। नहि, हमरा सबके मतलब हमसब छोट में नाना गाम जाइ छलियै ना, हमर नाना के सुगा छलै कि एगो, ओहि सुगा के नाम छलै मिठू, ताहिके लगे अहाँके नाम से हमरा सुगा के याद छलै। ए कोई बात नहीं। आगे मिठू। तो अपना मम्मी पापा के नाम एगो सुगे भेलै ना। नाम बहुत नीक अछि। अपना मम्मी पापा के सुगे भेलै ना। जी। अपना मम्मी पापा के नाम तो सुगे भेलै ना। मिठू जी, कार्यक्रम में गीत बजतै, जे गीत फरमाइश भऽ चुकल अछि, और जरूर अहाँ जी एगो हमरो पसंद के गीत सुना दीजिए। कोन गीत? स्प्रिंग सेट तो। स्प्रिंग सेट से। चलू कोई फरमाइश नहि कलकै तऽ ई गीत हमसब प्ले करब, लेकिन अखन फरमाइश भऽ चुकल छै, मैथिलीए गीत छै और ओहो नीके। के बाद बजा बजा देल जेतै। हाँ जरूर। अपने कहू जे आब बजतै तऽ गीत में किनका सबके याद करबै, लेकिन याद करे से पहिने अपने के एकटा क्वेश्चन पूछे चाहब हम। कहू जे हम नौकर छी कहे वाला एहन अहाँके राणा प्रधानमंत्री के छलै? हम मतलब हम नौकर छी कहे वाला। नौकर छी, जे राणा प्रधानमंत्री छलै कोई जे मतलब ई हुनकर कहब छलै हुनकर। सुन ना, मच्छर वाला पूछू ना, हम बताबै छी। अच्छा, कथी कहलियै? मच्छर वाला? मच्छर वाला पूछू ना, हम बताबै छी। अच्छा ठीक छै, अहाँ मच्छरो वाला कहिए दिअ। आ चाइना। चाइना? हाँ। चाइना गेल छी कि नहि गेल छी? आब गेल ना छी, लेकिन सुनले छी बहुत। अच्छा, सुनले छी तऽ जाय के होइ इच्छा छै। है। ठीक छै, आब अहाँके चाइना सच में राइट रहल छै कि नहि से कार्यक्रम के लास्ट में पता चलतै। मिठू जी, का गीत में किनका सबके याद कर रहल छी से कहू। सबसे पहले अपने के धन्यवाद। और जते जाने पहचाने चिन्हे वाला साथी उनका सबके और प्रदीप जी के और ओकरा रोहित जी के। हाँ हाँ। उनका सबके। ओके, फोन के और लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। आदर साथे आब चलै छी गीत संगीत से। गीत अहाँके फरमाइश भऽ चुकल अछि और बहुत नीक गीत रहल अछि, काफी चलल गीत छै मैथिली में। तऽ चलै छी वही गीत संगीत दिस। या गीत के बोल रहल अछि, अहाँ सबके पता चलि गेल होयत कार्यक्रम अगर देख रहल छी तऽ, नथिया टूटल सैया खटिया पे। ओके, चलू फर्स्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत अछि अहाँ सबके कार्यक्रम में। एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करी। जी हेलो। हेलो दीदी, सरस्वती स्कूल से बोलै छी। सरस्वती स्कूल से बाजि रहल छी। अपने के शुभ नाम? हमर नाम कश्यप कोन छै। नाम कथी कहलियै, एक बेर फेर से कहबै अपने? हमर नाम कश्यप कर्म छै। अच्छा, क्वेश्चन कर्म छै अपने के नाम। आ की करै छी अपने? हमरा गीत एगो बहुते नीक है। कोन बहुत नीक गीत है, कहि दियौ ने तऽ। स्प्रिंग सेट है। अच्छा, स्प्रिंग सेट से। अहूँ स्प्रिंग सेट से सुनबै? आ जरूर। हाँ। अपने के गीत जे फरमाइश भेल छै ओ गीत प्ले करबै टा करबै। और कौश्यप जी, अपने के लेल एकटा क्वेश्चन रहल छै, अहाँके पूछू हम? हाँ। आ ई कहू जे एहन कोन देश छै जे देश में मच्छर नहि छै? छै ना। चाइना। ओहो, चाइना छै। अपने टेलीविजन देख रहल छियै? ऐसे ऐसे पहिने जे दाजू कहले छलखिन हुनकरे आंसर अहूँ कहि रहल छी ने? आब चलू देखियौ हाँ। कतेक कतेक राइट रहल छै अहाँके आंसर, से हम कार्यक्रम के लास्ट में कहब। अहाँ कहियौ जे गीत फरमाइश करै छी ओहि गीत में किनका सबके याद कर रहल छियै? जे गीत अहाँ फरमाइश केलियै ओहि गीत में किनका सबके नाम लेबे चाहबै? अहाँके सुनब। अहाँके। हाँ हाँ। अहाँके पहले सुनायब। हमरा पहिने सुनाबै तऽ चलू, अहाँके सबसँ पहिले धन्यवाद। ठीक छै। भऽ गेलै। आब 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 के सुनेबै? हाँ, आ चलू अहाँ अपने सुनि लेब। आब फोन करैके लेल बहुत बहुत धन्यवाद। चलो कौशल सरस्वती स्कूल से। आओर साथे अहाँके कहबै तऽ हुनकर जे गीतके फरमाइश भेल छै स्प्रिंग सेट से। आइ काफी सारा मैथिली गीत बाजि रहल छै कार्यक्रममे, लेकिन एकटा रिक्वेस्ट प्लीज अहाँ सबसे जे अहाँ सब कॉल करै छी तऽ कार्यक्रममे तऽ टीवी जँ देखैत रहै छी तऽ वॉल्यूम कम कऽ लेब आ फोन लगलाके बाद। तऽ ई एतेक छोटका रिक्वेस्ट जे छै ई पूरा कऽ देबै, किया तऽ डिस्टर्ब होइत रहै छै। आओर कनिक हल्ला गुल्लामे फोन नहि, कनिक शान्त जगहमे जाके फोन करब आ लाउड स्पीकर ऑन कऽ के फोन नहि करब, आ किया तऽ लाउड स्पीकर भी ऑन कऽ के अपने सब फोन करै छै तऽ डिस्टर्ब होइ छै। तऽ जरूर एते बात मात्रे रहल अछि, तऽ एतेक बात अहाँ सब पूरा कऽ देबै। आओर तकर बाद अहाँ सब कॉल अगर कऽ रहल छी तऽ नंबर अहाँ सब डायल करी 98 178 082 75, जे हमरा सबके स्टूडियोके नंबर रहल अछि। आओर संगे आइ मैथिली गीत फरमाइश भऽ रहल अछि, आओर अखनो के फरमाइश जे छै अहाँके मैथिलीए रहल अछि, आओर काफी चलल गीत छै आओर काफी मार्केटमे अपन नाम कमायल गीत छै स्प्रिंग सेट से। तऽ एहि गीतमे अपनहु साथी सबके याद करै चाहै छियै, आओर संगे अपना साथी संगी सबके कोनो अगर विश रहल अछि तऽ जरूर अहाँ सब कार्यक्रम मार्फत सेहो दऽ सकै छियै। तऽ चलै छी गीत संगीत दिस, जे अहाँ सबके फरमाइश भेल अछि जे स्प्रिंग सेट छै। एहि गीतमे अपने सबके जे जे करैके मन होइए से से कऽ सकै छी। ओना कऽ कथी सकै छी, किया तऽ डांस वाला सॉन्ग रहल अछि, कनिक एन्जॉय कनिक इंटरटेनमेंट अहाँ सब कऽ सकै छी। अगर घरमे टेलीविजन खोलि के देख सकै छी, देख रहल छी तऽ रोड पर नहि डांस करब, आ जे आदमी सब घरमे छी से आदमी सब डांस कऽ सकै छी। तऽ चलू, ई गीतके बाद हमसब लेब छोट कमर्शियल ब्रेक, फेरसँ लास्ट। तऽ अखन एन्जॉय करियै गीतसँ, तकर बाद ब्रेकमे एन्जॉय करी ब्रेकसँ, तकर बाद फेरसँ आबि रहल छी अहाँ सबक साथ। लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफ एट कॉल में। और साथ ही कार्यक्रम एफ एट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन अपन टेलीविजन के मार्फत। और एहि बीच में से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करै छी। हेलो। हेलो। जी नमस्ते। हेलो। हेलो। जी हेलो नमस्ते जी, कहाँ से की बाजि रहल छी अपने? हम जनकपुर से सरस्वती टोल से विशाल बाजि रहल छी। ओके, विशाल जी बाजि रहल छी। की छी विशाल जी, अपने के हाल खबर? सब ठीक छै, अपन कहियौ। हाँ, एकदम ठीक छै अपनो। और की सब भऽ रहल छै तखन विशाल जी? हेलो। अखन की सब कऽ रहल छी अपने? अखन हम अहाँके प्रोग्राम देख रहल छी। अच्छा, प्रोग्राम देख रहल छी। गीत देखऽ चाहबै कार्यक्रम माध्यम विशाल हेलो। जी, कोन गीत फरमाइश कर रहल छी अपने आइ? ई अछि हमर जनकपुर। हेलो। ई अछि हमर जनकपुर सॉन्ग। अच्छा, ई छै के नाम हमर जनकपुर सॉन्ग, मैथिली भाषा के। चलू, आइ सब कोइ मैथिली गीत सब सुनि रहल छी। आ जरूर ई सॉन्ग अहाँके लेल प्ले करबे टा करब, लेकिन अहाँ कहू जे ई गीत किनका सबके याद कर रहल छी? इनका एहिमे हम अपने के सबसे पहिले धन्यवाद। और हम अपना सब साथी सबके और स्टूडियो में जते काम करे वाला छै सबके। Okay Vishal ji, bye bye, thanks for calling अपने के और okay, thank you. Phone करैत रहब। चलू, बाय। Thank you. जरूर साथी, अहूँ सब कॉल करऽ चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके कॉल, और नंबर उएह रहलै छै 98 178 082 75 पर कॉल करके बातचीत कऽ सकै छी। ओना कार्यक्रमके हमसब लास्ट लास्ट दिस चलि रहल छी, आ किया तऽ कार्यक्रम 4 से 5 बजे धरि मात्र अहाँ सबके बीच रहै छी। आओर एहि बीच फेरसँ कोनो मित्र छथि फोन लाइन पर, लेकिन शायद हुनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। आ जरूर फोन कॉल अयती तऽ बातचीत करबे टा करब। नंबर स्क्रीन पर देख रहल छी, ओहि नंबरमे कॉल कऽ सकै छी। फेरसँ चलू, साथी आयल छथि, हुनका स्वागत करै छी। हेलो। हेलो। हाँ, हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। जे आइके जे क्वेश्चन सब रहल अछि, ओहि क्वेश्चनके आंसर जँ अपने सबके अबैया तऽ सेहो दऽ सकै छी। आ फेरसँ कोनो मित्र छथि फोन लाइन पर, लेकिन फेरसँ हिनकर फोन शायद डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। तऽ नंबर अहाँ सबके अगर याद अछि तऽ कऽ सकै छी फोन अहाँ सब। लेकिन चलू, आब क्वेश्चन दिस चलै छी, जे आइके क्वेश्चन आंसर सब छलैए, यानी क्वेश्चन जे छलै ताहिके आंसर अपने सबके कहै छी। ओना अखन फेरसँ कोनो मित्र छथि लास्ट कॉलर हमरा सबके, चल हिनका संग बातचीत करब, लेकिन हिनकर फोन कटि गेल अछि। आओर देखियौ, फोन आबि रहल छै, जा रहल छै, तऽ प्लीज अपने सबके ई कहब जे मिस कॉल नहि दी। फोन अगर करैके छै तऽ अहाँ सब बातचीत कऽ सकै छी फोन पर। चलू, आब अपने सबके क्वेश्चन दिस लऽ चलै छी, जे आइके क्वेश्चन छल हम राष्ट्रके नौकर छी कहैवला राणा प्रधानमंत्री एहन मतलब के छलै, जे हम अहाँ सबसँ पुछले छलियै। तऽ हुनकर नाम अहाँ सबके कहबे टा करब जे राणा प्रधानमंत्री अहाँके छलै पद्म शमशेर, जे हम राष्ट्रके नौकर छी कहले छलखिन हँ, यानी ओ राणा प्रधानमंत्री छलखिन जे जिनकर नाम पद्म शमशेर छै। आओर तहिना हम एगो क्वेश्चन आरो पुछले छलियै जे एहन कोन देश छै जाहि देशमे मच्छर नहि छै? ओना नेपालमे बहुते मच्छर छै, से सब कोइके मालूम छै, आओर नेपालमे खास करके अपना सबके मिथिला एम्हर भूभागमे बहुत मच्छर छै, से सब कोइके मालूम छै, लेकिन एहनो कोनो देश छै जाहिठाममे मच्छरे नहि छै? तऽ चलू, अपने सबके नाम कहि दी जे एहन कोन देशके नाम छै जे फ्रांस छै, जे अहाँ सबके जानकारी कराबी जे फ्रांस देशमे एकोटा मच्छर नहि छै। तऽ चलू, अपने सबके जानकारी भऽ गेल। तऽ ओना आंसरमे चाइना कहले छलै साथी सब, लेकिन चाइना नहि, फ्रांस रहल अछि। तऽ आब अहाँ सबसँ विदा लेबेके टाइम सेहो भऽ चुकल छै। तऽ जते साथी सब हमरा सबके कार्यक्रममे फोन करके साथ देली, हुनका सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। और तहिना एक घंटा धरि जतेक साथी सब फोन ट्राई केले हैं, फोन नहीं लागल होय, तऽ हुनको सबके बहुत बहुत धन्यवाद। एक घंटा धरि कार्यक्रम देख के साथ देनिहार जते दर्शक बिन सब छी, हुनका सब गोटे के भी बहुत बहुत धन्यवाद। और टेक्निकल मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम में अहाँ सबके लास्ट गीत छोड़ैत हम कार्यक्रम से पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन टेलीविजन। नमस्कार।